हे गोरे गोरे टंगरी तै पर शोभै छै गोरंगा रे जान रे जान, आ रतिया में होयतौ सैया से मिलनवा रे जान रे जान, रतिया में होयतौ सैया से मिलनवा रे जान। बाप रे बाप, अहाँ तऽ देखियौ एना कहै छी कि जेना देखियौ। बहुत दिन के बाद आँय? मिलन होय वाला छै। बकबका का पूरा रंग जे है खुलि रहल हन अहाँके। आँय? एहि दुआरे खुलै छै कियाकि अहाँ हमरा मानै छी ने, जेकरा घर वाला मानै छै तकर तऽ रंग एकदम से ललच। हाँ हाँ रे, दिन के अहाँ के मानै छी आ रात के पलंग पर मांगै छी। बुझियौ बुझियौ, आ ये तऽ मंगबै केकरा से? घर वाली अहाँ छियै तऽ दोसर आदमी से मंगबै? आँय, गलतियो से एहन काम नहि करब वएह तऽ बुझि वएह जाइयो। दिल कहै छी, दिल के बारे में कहि रहल छी का, कोनो अधला बात थोड़े कहै छी। हाँ हाँ, फूल पार पार कर रांगम की। अरे अरे देख पड़ोसिन जड़ि मरे, ओहिना तऽ घोचिया सबके करेज फटैत रहै छै घर से बाहर तक के लोक सबके, जे बाप रे बाप, से ओकरा हाथ में मेहदी पड़ैत रहै छै, केश बान्हि दै छै, लिपस्टिक लगा दै छै, हाँ, हाँ। पैर रंग दै छै की। आ ओनाहिते छछना फटतै, बुझलियै? लेकिन अपना दुनू श्याम के जे प्रेम है जे कोई नहीं हटा सकै है, बुझलियै? कोई अरे नहीं के हटा। ढोरवा के कहबै अपन हम हे अपने बौआ आप के बड़ हाँ, हाँ। भाग्यशाली समझै अरे बाप रे छी। बाप। देखी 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 देखी। हे भगवान, हे भगवान, ई सब देखऽ से पहिने मरि किया लए गेलहुँ? ये देखियौ। मरि किया लए गेलहुँ हम? बाप रे बाप, ई बेटा जन्मेलहुँ आ कि छक्का जन्मेलहुँ, हमरा किछु नहि समझ में आबैया। रे सरवा, रे रे। देख, हे, हे, देख देख देख। ई की करै छै रे? की करै कथी छै? तोरा भऽ गेल? कथी आँय? की करै छै? आँय? तोरा कथी कथी भऽ गेल? छै? कनिको लाज नहि होइ छौ? लाज नहि होइ छौ? खबरदार, आँय? खबरदार जे हमरा सै के लाठी लऽ कऽ मारथिन। हे, तो तऽ बजबे नहि कर, तो तऽ बजबे- बजबे नहि हे, कर। किया ने बाजब? पता नहि केहन खानदान से आबि गेल हमरा घर में। हिनकरे खानदान खराब छै, हमर हमर खानदान खानदान के खराब खराब छै। रहतै? हे। श्याम मानलकै तऽ हमर खानदान खराब भऽ गेलै। हाँ। आँय? हम जे बेचारी बहू के मानै छियै आ बहू हमरा मानदान कऽ रहलै हन, नहि। दुनू आदमी के तीत आ मीठ दुनू बैठल है। साला, मानै ला हम कहाँ मना करै छी? बहु छौ तऽ तो नहि मानबही तऽ के मानतै? पड़ोसी मानतै की? हाँ, लेकिन तऽ ई सब की? करैए के छौ, नहि तऽ घर में जाकऽ कर ने जे करऽ के छौ। आँय, दलान पर बैस कऽ जे करै छै। हाँ हाँ, दलान छियै ई, अंगना नहि भेलै। अपन घर दुआर भेलै कि अंगना दलान भेलै? आँय? बाप रे बाप। दलान भेलै। एकरा बुझल है या दिल्ली पैदल चलै बराबर छै रे। लोक सब देखतौ तऽ हँसतौ। आय रे, ई काज जे छै से तोहर छौ, तोहर छौ। आय, ओ अपने नहि रहि सकै छै। लोक हमर हमरा रहै से छै पर हँसि कऽ की करतै? आँय? की करतै? केकरो से जे बम्बई दिल्ली से जे मदरा पठबै छै ते एते रुपैआ तऽ हम कहाँ केकरो पर हँसै लए जाइ छी? आँय, हमर से बम्बई दिल्ली नहि जाइ छै खटै लए, कोइ दिक्कत हमरा नहि छै। अरे हमरा खुश कऽ कऽ रखै छै ने, नून रोटी खियाबै छै, एते प्यार करै छै, एते प्यार करै छै जे कहै छै हे दाता दिनकर, हे चौठी चान, एहने से हमरा सातो जन्म दिया। या हाँ, हे दिनकर दीनानाथ, हाँ, ई सब देख कऽ बुढ़बा के टाइम कऽ दिहक। हाँ। हम तऽ चाहै छी जे काल्हि मरथिन से आइ मर हाँ, जेथिन। तो किया नहि चाहबा? तो किया एगो नहि नहि कि चाहबा? हमरा बाप के छतना फटै है, लेकिन अहाँ के हम पूजा करते रहबै। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, आ my बाप के झाड़ू मारब, बहू के करब सेवा। आ बहुए ना अहाँ के छी जीवन साथी। हाँ, आ तोरा से की होय वाला हो? आँय? हमही न पार तू तऽ जाय ने लगेबै। कटिंग अभी तोरे फुलबरिया चलि जेबा, हाँ। लेकिन जिंदगी भर के साथी हमर बहू है बेचारी। हम तऽ सोचले छलहुँ हँ कि बेटाके बियाह कऽ दै छियै आ 10-20 साल जियाब। हाँ, लेकिन टेंगा बिगड़ि कऽ हम चलिए जायब ई सब देख कऽ। हाँ, तऽ किया नहि जेबा? कोई दिक्कत नहीं छै बाबू, अगर टिंगा बिदर कहीं चलि जेथिन तऽ 5 आदमी के खिया पिया के हमसब हाथ पैर धो लेब, ओहिमे कोन गलत छै? हाँ, हाँ। हम तऽ चाहै छियै ओहिसे भी बूढ़ सूढ़ भेल ओहो 5 आदमी के किया खिएबा? ओहो हाँ, ओहो बचि नहि खिएबै जेता। तऽ चलतै। हैं? कमला कात में लऽ जाकऽ कोनो नदी कात में गाड़ि दिहा, जारबा में किया जारनि तारनि खर्चा करबा? दुनू चुपे प्राणी चाप गाड़ि रहथिन, दिहा। समझा केकरा से मरि जा। मुंह लगबै छी? चलू घर में। घर में। पंखा में चलू, पंखा में चलू। हाँ, पंखा में चलो। कते सुंदर फ्रिज असमंजस लगा ली है, कार्यक्रम चलै कूलर छलै। लगा ली है। से डिस्टर्ब कऽ हाँ, देलकै। ठंड है। तार मरबै लए अबै छै अखनी, आ से केने के उठा के ले गेलै, ओकरा बाप के जमीन में के छलैया। ए, आँय? लखन वाली भौजी। के भेल ये बौआ? केकरा गरियाबै छियै? ये बौआ, की कहूँ अहाँके, गाछी सब पंगबा के कहले कि जरना सब सुखतै ना तऽ जाकऽ जरबै चूल्हीमे, हमरा खाना बनाबैमे नीक लगैत रहैए। गैस के जाब खरीदै लए मारि रुपैआ लगै छै, ओहिके चलते हम गैस लागी नहि रुपैआ उपैआ अथी खर्चा करै छियै। आ से बेटवा दाइके बेटी सब पूरा हमर जारन उठा कऽ ले गेलै। अहेँ कहियौ तऽ एहन मौगी सबके चाल छिरचा नीक है? आ जा दियौ लऽ गेलै तऽ ओकरा भला होतै। कहियो भगवान हुनका भलाइ करे और हमरा बरक्कत करे। जे जते लोग है ओते बरक्कत होय है। ओकरा भलाइ करतै, ओकरा कोर नहि फुटि जेतै, बदल अच्छा, नहि ओकरा खाइ छोड़ू जेतै, ना। चाकी धन नहि हे धऽ लेतै। भगवान। आँय? सब छोड़ू, आइए ई गाँव में की चलि रहल है से कहू तऽ। कथी चले है? बस की ट्रक? आइ हमर घर वाले हमरा कहलक कि हे जेना ढोरबा बौआ अपना घर वाली के पैर रंगे है, कपड़ा खींचे है, माथा में ढील हेर दे है, माथा बांध दे है, सब काम कऽ दे, चूल्ही से चौका तक सब काम कऽ दे, तेना अहाँ हमरा कऽ दिअ ने टहल सब, माथा में ढील हेर दिअ ने, माथा बांध देना, माने मारबा चप्पल के मुँह फुला देबा हम। हम मौगिया वाला काम, हम मौगी वाला मौगी मौगी कहलक सेवा अहाँके कर ई काम कऽ देता, अहाँ कहले चप्पल से मारबै। मारबै आ ने। अहाँके जे बेमारी पकड़त तऽ मौगी जा देह हाथ कऽ देला, मौगी जा जात नहा देवेला, कपड़ा खींच देवेला। अहाँ जब मौगी के कऽ देलकै तऽ बड़ा खराब है। फलाना बाप के एना करै छै, फलाना बाप के ओना करै छै। आँय तऽ करतै ने, बियाह कऽ के लायल है, माय बाप के छोड़ कऽ विश्वासे कऽ के ने सासुर में अबै छै कि सएह हमरा सब कुछ कऽ देत, तऽ कऽ देलकै। ई कोन बड़का बात भऽ अरे गेलै? तोरे बहिनी के आँय? यानी कि हमरा घर वाले से अहाँ सिक्का बुद्धि कऽ के एलहुँ या कथी हाँ, ओकरे सिक्का बुद्धि? जुबानी बजै छी। हाँ हाँ, किया? हम बुझली गेल सदर वाली के भौजी के बोला तऽ कनि जाके समझेते, हाँ तऽ उल्टे हमरे में समझा लछता रहली हँ। पुराली सबसे बुड़बक है गाम में, सबसे कहीं के बुड़बक के बहुत सबके ओ। भौजाई, हम सबके भौजाइये छियै। नहीं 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 नहीं, सरकार से देलक हन ना पैसा, अब चाहे से मर्दाबा के ऊपर चाली में बैठ के घानी भूजू, मर्दाबा के गुलाम बना के रखू, मर्दाबा से ई करवा ऊ करवा, मगर ई बिसर जाओ जे दिन मर्दाबा के संग की चढ़ लेना तो आ संसद के घर वाली के नाप देबै छी। जानो तऽ हम यहाँ के नापि देब। नहि ककरो रुपैआ रुपैआ लेलियै, हमरा अपने स्या कमाया तऽ घर चलबै छी। सरकार के रुपैआ लऽ कऽ कहतै हम बरकत, आ काल्हि जाकऽ कहतै हमर लोन भरू, किस्त भरू, तऽ उहे जा भरै ला। हम नहि ककरो रुपैआ पैसा लै छी, अपने कमतै अपने खतै, अपन देह रहतै नीक तऽ सब कुछ रहतै नीक। बे आरो तोरी के। भऽ गो कि नहि तऽ हाँ, बजरे तब की खसा। मर्दाबा के गुलामी बना देबहोगी सब, हाँ? मर्दाबा गुलामी। आ गुलाम नहीं रहते, कहते कहले जोरू का गुलाम बन के रहूंगा, तो जोरू कहले के ने गुलाम गुलाम। बन। हमर राजा जी तो कहलखिन हा जहाँ आउ ना वहाँ के देह दबा देब, कथी दबा नहीं देते तो कथी? बाप आ, रे दूसरे के बाप। मर्दाबा लेखन रहता। हट, गेली कि नहीं गेली? दूर जाओ, सब भागू वहाँ। सब हम मर्दाबा के किया की केलकै हन, चूड़ी पहना देलकै, आ मौगी सब जींस पहन लेलकै हन। जाके जींस पहनू ना, अयो, ई बात- शर्ट पहनू ना, या चश्मा लगा लेना। रमन सुखा बुआ, यहाँ बढ़िया करिए, अपना घर लाके कहलिए तोरा ला जींस खरीद के ला देलकै, शर्ट खरीद के आ सुंदर सन चश्मा। अहाँ कहबै तऽ हम काल्हि लगा के अयबो टा करबी। हाँ, बड़ा नीक खरीद के आनि देलकै ये। आ कहै छलखिन हँ कि जे आरो किछु कहबै तऽ खरीद, हम कोनो मन सुखा लागी तऽ अहाँ तऽ जे कहबै से खरीद के आनि देब। अरे तोरी केहन जुग जमा चलि आब तऽ गामो मे मर्दाबा मौगी भऽ गेलै, मौगी मतलब हौ कक्का कहाँ भागल जाइ छ मुँह छुपा के? आँय? आ काल्हि मुँह छुपा कऽ, मुँह किया छुपाएब? आब तऽ तोरा रुपैआ पैसा के कोनो कमी नहि होता। हमरा? कियाकि बेटा आब कमाए लगला हन। हमर बेटा? हाँ हौ। हे दिन कर दीनानाथ, कहिया ओकर बुद्धि फिरते? बुद्धि फिर गेला कि आब कथी मौगी मेहरा जे बनल है, मौगी के मर्दावा बने है, अपने मौगी बनल है, सबसे नीक होता तऽ अकरा एहिमे भर्ती कऽ दहन, ट्रेन में जता मांगे ला तऽ नीक रहता। कथी बजै छै रे? सही बात जे कहै सब- छियै। हैं? जे एक मोन नंबर मे के अबै मौगी छौ। मेहरा निकलि गेला। आइ हम सब नहि इंसान छियै, हमरा सबके नहि बहू है, कहाँ जाइ छै गोर रंगेला, हाथ रंगेला, पैर रंगेला? आँय तोरा कोना पता चलल? पूरा गांव में सबके पता है कि तोहर बेटा एक नंबर के मोगी मेहरा है, मोगिया हा है। आँय? कहै छलियै, कहै छलियै सरवा के रौ, ई सब करऽ के छौ तऽ घर में जे करऽ के छौ बहु संगे कर। आँय, आइ दलान पर बैस कऽ जे ई काज करै छै आ लोक जे देखतौ तऽ सौंसे गाम में ढिढोरा पीटतौ। आ ई सब तोरा नीक लगै है? आब गांव घर के लोग सब जे है सब देखले देखते सिखले सिखते सब अपना सिया के कहते गोर रंगेला, पैर रंगेला, हाथ रंगेला। ई बीमारी बुझा पटा रहल है तोर बेटा पुतोह दुनू मिलकर। रे बेटा के की कहबै, की कहबै बेटा के? आँय, जहिया से ओ मुगिया एलैया हमर पुतोह, हाँ शुरू शुरू में बड़ नीक छलैया। बेटा तऽ हमर श्रवण कुमार छल, पता नहि नून पड़ि कऽ खुआ देलकै की केलकै, आँय दिनो दिन ओकरा तेना कऽ मुट्ठीमे लऽ लेलकै। हँ, आ कि आब ठीके हमरो लगैया जे मोगियाबा भऽ गेलै। मोगियाबा भऽ गेलै कि तू सब बात जनै छह, बात के झाँपे के तू कोशिश करै छह। ई कोनो आइ के थोड़ी ह, जहिया से बियाह भेला तहिये से तोर बेटा ई सब काज करै है कर। आँय, आ बात के तू छुपावे ला चाहै छह, झाँपे ला चाहै छह, लेकिन बात आब छुपे वाला नहीं है। पूरा गांव में सबके जानकारी भऽ गेलै कि तोहर बेटा एक नंबर के मोगियाबा है, मोगी चुतिया की है। करिए, की करिए? करबह की? ओकरा तोही समझा, कह ना। सिखा, पढ़ा। अगर नहीं समझते तऽ कह बहू के लऽ कऽ अपन जतऽ मन ततऽ जेतै। आब तऽ हमरा लगैया आँय? सएह करऽ पड़त तोहर बौआ। इज्जत प्रतिष्ठा हा, नाम हा, आ लोक सब सुनते की कहते फलाना के बेटा जे मोगिया छक्का हिजरा है, बहुत रंग के बात बजता। आँय? तऽ तू नहीं समझाबै छी। हम की समझेबै जब तोर तोहर बेटा है तू ओकर बाप नहीं, छा नहीं। तोहर बात नहीं समझता तू हमर बात समझता भऽ सकै छै जे कहीं तोरो बात मानि जाओ। अच्छा ठीक है, भेटतै तऽ हम देखबै, समझेबै बुझेबै। कने कहिए तऽ। ठीक। हम तऽ तंग आबि गेल छी बौआ, आ मौगी एना एना कऽ ताली बजा बजा कऽ हमरा से लड़ऽ अबैया, की कहबो की बौआ करब रे, ओकर जानते सैया भेलै कोतवाला बा, ओ तऽ नंगटे नचतै। हमरा तऽ आब लाजसँ अङ्गनामे जाइत जे छै से केना दन बुझाइत रहैया कि जेबै अङ्गनामे आ फेर देखबै ओहिना चलि तऽ बर्दाश्त नहि होइया, बी पी के बीमारी अछि। ओकर सैं हे राजी तऽ बनल हे बाजी, जब तोर बेटे ओकरा कहल में तऽ तू कथी करबा, तोरा के वैल्यू देता। ठीक छै, हम चलै छी, भेटता तऽ हम कहि देबै ओकरा। सबके पता चलि गेलै, बाप रे बाप, आब तऽ गाममे निकलनाइ मुश्किल भऽ गेल, चौको चौराहा नहि जायब। अपना बहू के साड़ी प्रेस कराबै लए, कियाकि प्रेस बिना जे है, बिना प्रेस के साड़ी हमर बहू नहीं पेरहे है, एकदम आयरन मारल चाही, आयरन मारल। क्या दुआरे छै चौक पर 10 गो रुपैआ देबै आ कहबै बढ़िआँ जकाँ जे है कोर भिड़ा कऽ प्रेस कऽ दियौ, तब ने हमर बहू हीरोनी लगतै, तब ने हीरोनी लगतै हमर बहू। आय ओनाहिते। हाँ, बहू के गुलाम, बाप रे बाप रे बाप रे। ए चुल्लू भर पानी में नहीं डूब के मर हो जातो रहा। हाय, की भेलै रे? की मर्द भेलै? हो के हाय। मौगी वाला काम करे छा, हाँ? ऐसे काम करे कि एगो घघरा पहन ला आ चूड़ी पहन ला तो नीक लगतो। रे, बजराई पहनना चाहे मोछो कटा ले ना, हमर मोछ कनिया- कहिया जलमेन छौ? हमर बहू जे है बिना प्रेस के साड़ी नहीं पहरे है, वएह प्रेस के अलावा चौक पर जा रहल ये हन। है तो है मौगी के साड़ी माथा पर उठा के जब चौक पर प्रेस करवा बिला, बोझ। हाँ? मर्दावा था के मर्दावा के झड़ था, अरे हाँ? तू बता। तोरे कारण से हमरो कनिया हमरा हरावे चाली, कनी हमरा माथा में ढील हेर दे ना, कनी साया साड़ी ब्लाउज खींच दिया ना। त किया अरे रहे गरीब। देखी का? आँय? हम तो एक गोट के अपना बहू के ढील होय चाहे लीक होय आ चाहे चमकुन होय सबके सुरैर दै छियै। दोसर बात ई तऽ ई तोरा जे है साड़िए दऽ कऽ अथी भऽ रहलौ हन रे, नहा कऽ जे छोड़ै है कपड़ा साया साड़ी ब्लाउज से अपने से हम खींचै छी, छी, छियै। छी, छी, अरे तोरी हाँ, बहिनी। ओहिके बाद करुआ तेल लहसुन धऽ कऽ कनि गरमा कऽ आ पूरा देह के रोग टंगरा दै छियै। जय हो मर्द के छिप अंदर में छिपल मौगा, तोरा सत सत प्रणाम ह। तोरा मर्द के नाम पे तू कलंक छ, पूरा गांव में वायरस फैला देलक ह। कलयुग में कहै सब है। मौगी के मन बढ़ा दे छक तू दुनू प्राणी। कलयुग में कहै है जे हाँ। बहू के जते सेवा करबी ओते नेबा पेबही। अरे बुझलही? महिमा, बाप तें रे दुआरे बाप। हम सेवा में लागल छी, भगवान जे हमरा नेबा देथी। हाँ, हाँ, भगवान हट, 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 शरम नहीं लागे हा कहेगा ना कि दिन से हा कहलकै पर अरनी दूसरा बढ़नी के आय। अहनी दूसरा बढ़नी के, हाँ? अरे अपन मर्द घर के सम्हार अपना बहू के। हम तो सामान्य छियै, बहू के ना सिकंजा में टाइट केन छियै। हमरा से बहू के प्रेम है, ई प्रेम कहियो टूट नहीं सकता है। हाँ। बुझे कि नहीं, बनावट के असूलों से हाँ। खुशबू आ नहीं सकती है कागज के फूलों से। आ तोरा ई नहीं पता कि कागज में आगो लग जाए है तो जड़ के खाक भ जाए छै, हाँ? तोरा पता आइ नहीं लगतौ, छौ? तोरा घर में लगतौ, हमरा घर में क्या लागत रे? आय रे, आय। हमरा दुनू पानी के सने कहियो नहीं टूट सकै है, जन्मो जन्म तक रहते बरकरार। हाँ। जन्मो जन्म तक। देखै छै, एना तोहर जे बूढ़ बूढ़ तक ना, बूढ़ बूढ़ तक ना, एना जे गुलामी खटवाबैत रहता। रे तोहर आब बाप कुछ के तोरा नहीं है। कहे बोहा पता कहै हौ का। आइ तक हमर बहू कहलकै बोहा पता रे, आय पति देव हमरा कहे पति देव। ताहि दुआरे ना धिपला चुल्ली से मुंह दाग देने छलियै, बड़ी उगा छलै लोल पर। हाँ। लोल पर बड़ी उगा देलियै साले पटरी के बाद खेतौ में। बहू से तब ना, पटरी खेतौ तब ना रे, ताल मेल रख बहू से। भले माय बाप के नहीं मानही लेकिन बहू के खूम का मान। ओ तोरा कहे के मतलब जेना हम मानै छी। माय बाप के झाड़ू मारू आ बहू के करब सेवा। सेवा, तखने मारे ने ऐसन सेवा। बहू के चुत्तर पे लात सीधा। तोरा से बात नहीं करब। ओहिना कि दिन से जाइ छै के प्रेस के गेला दुकान गेला खुलि गेला। गेल होतै। बाप जाइ छै रे, प्रेस। के कहेला, आँय? मर्दावा के जमोगी बना देने। कहाँ गेलियै? ये कहाँ गेली? की बात? बाप रे बाप, साड़ी पहनने छी। जा, किया पहनलियै तऽ की भऽ गेलै? जा, ई साड़ी खोलि के तऽ अपना सैं के दऽ दैतियै ना, आ सैं वाला जे धोती लुंगी कुर्ता पहन लेतियै तऽ नीक रहितै। तऽ अहाँ किया ने अपना कनिया वाला साड़ी पहन लेलहुँ आइ सखी? हम किया साड़ी पहन, हम कोनो मौगी मेहरा छी? हम कोनो मौगी के गुलाम छी? नहीं, आँय? नहीं, कि हम बेगर जाके गुलामी साड़ी के अहाँके पहनलू? बहू अहाँ लगे नहीं आब। तब बेगर की? गुलामीये के। आइ तक देखलियै ना, सुनलियै हन नहीं। कि हाथ रे गोर रे लोल रे बाप रे मांग बाप। रे ठोर रे रंगै छी कान? आइ नहीं, तक नहीं, देखलियै नहीं। हन? अपना अपना बहू के जे झापि झापि के सब सब चीज करै छियै तऽ बड़ नीक। हाँ ये आ हमर से जे हमरा करै छै तऽ अहाँ सबके छछना के फटल। छेछना किया फटत? हाँ, किया फटत? आइ अहाँ अहाँ जे नाना करै छियै तऽ हमरो बहू सब ना करतै, सिखतै कते एना एना हमरो रंग दे, हमरो ई कऽ दे, हमरो कऽ दे। हाँ तऽ कऽ से दे किया तऽ करबै? सिया बहू के नहि करतै, आँय? बहू सिया के नहि करतै तऽ के दोसरा से एकटा करतै? जेना बुझा इहे सिया बहू, आर कोनो ना। सिया बहू छै थोड़ी। आँय, तऽ सिया दोसर तऽ बहू- बिना स्याहे बहू के छै। हमर सिया छियै, हम ओकर बहू छियै तऽ हमर सिया हमरा नहि जाइ छै बाहर परदेश कमा कऽ खिबै लए, लगेमे हमरे सेवा करै छै तऽ हमरा दिक्कते नहि होइ छै। अहाँके किया दिक्कत? दिक्कत केना नहि होतै? गाँव में ई बीमारी बैठ रहल छै ने, ई बाप रे गंदगी फैल बाप, रहल छै। बड़का आँय? बीमारी, बड़का गंदगी। तब की? अहाँ की बुझै छै जे अहाँ जे अपना बहू के मारै छियै, लहर 2 दिन पर भगा दै छियै, से हमर सिया तऽ करै? मारै छै तऽ आँय? ठीके है से ना, हमर ओकरा सबके सहिते करै। छियै। हाँ, लेकिन बड़का अहाँ नहि तऽ सहिते बेकहल ना, मौगी बड़का नहि है कि घर वाला से गोर तोरे रंगतै, घर में गेल रहियै जतेतै। भूखै लए, बेकहल छियै। बाप रे तोरे बाप। तोला कराही तीन नंबर के पति है कर, सिया के लोग पूजा करे, सिया के लोग गोर दाबे, एकरा सिया के लोग अथी करे, आ सिया के हाल हमेशा चरण में धेने रहे। चरण में धेने रहे सिया के। ओ तऽ शुक्र करू हमरे बहू नहि छी, नहि तऽ झोटा पकड़ के पोटा हम बाहर कऽ देती। एने तोहर बहू छै ने तऽ ठीक पकड़ के ठीक ए कऽ देतौ। कहे नहि केहन केहन गेलै तऽ यहाँ सबके बाप रे मौगी एलै, बाप, कहे ना, नहि आ केहन बड़का केहन अथी गेलै छी तऽ तोरा ए सबके तऽ अहे मौगी घर में चलत, हाँ। हमरा घर में एहि गाँव में नहीं चलत। नहि अहाँ के चलत, नहिरा में किया होत नहि मौगी के गुलाम चलत? सब, मर्दाबा किया सब। नहि चलत? अहाँ के हमरा भाई होत, से अहाँ के घर बाप में। होत मौगी के गुलाम हाँ, सब, छै तैं हमर दुआरे ओकर भाई। बेटी करबा हाँ, रहल हमर छी। भाई बाप देखले छै, देखै छियै, हम अपना सिखले से सिखै के छियै। करबै। नहिरा में जे है ना सब करै छै, तैं दुआरे अहाँ करै हाँ, छी। करबै। सब है मौगिया है, करबै। भाइयो मौगिया होत, बापो मौगिया हाँ, होत, हमर सब से पूरा अहिना खानदान हमरा मौगिया होत, मौगी के ऐसना गुलाम तैं दुआरे। खाली पैर रंगतै। लिया। जाके देख, देख, देख। बाप रे बाप। अरे कपड़ा सूख देल छलै टट्टी बाप रे पर, बाप। से सूख गेल। अरे मौगी के गोला मौगिया है कहीं के, इहे सब करबे आ भौ के बहू के कपड़े धोबा दिन रात। तोरा छतना किया फटे? आ गंजी पैंट धोइत रही आ दिन रात, एतने कर। किया नहि धोबै? किया नहि? आँय? धोते ने तऽ किया? देख- देखे ने, देखै हम छी, सब देखै छी, चड्डी धोइ छियै। देखै छी। तखन कोनो धोचवा धोची अरे तऽ यहाँ के तऽ फर्ज हाँ, बनै है। बड़का फर्ज। आ से के फर्ज ना? अरे से बाप रे, मौगी रे, बनवा केहन हो गेलै? बराबर है का? पतित केहन भऽ गेला, निर्लज केहन भऽ गेला। निर्लज। भक्त बहुत सुन्नर रहे तऽ आउ ने की करते, आ छुछुन्नर पर एते गुमान हो गेला, गोर रंग छा, प्यार रंग रे छा। कुछ है, लेकिन बहु बहु है है। हाँ। आँय? अरे हम हमरा कालिए सबके बहु नहि छियै है। तऽ की भऽ गेलै? कालिए छियै तऽ की भऽ गेलै? काली जी छियै ना? बहु है मेरा रानी, हाँ, ताहि तब दुआरे सुन्दर भरता तऽ झोल में तब पानी। हाँ, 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 हम भरि के आनि दै आ छियै। रानी के हुआ पर राजा दिन रात खाइए ढीर फुला के खा जा। बड़ बढ़िया, खाए खाए बड़ बढ़िया। खाए खाए जाने। पतित कहीं के, निर्लज कहीं के, रचना बेशर्मा पटै है। बेलज्जा कहीं के। हाँ बाबूजी। अरे काहे ला टेंशन लेता है जी? अरे जलने वाले को जलने दो और अपना दोनों को गाड़ी चलने दो। ओ जलने वालों को बाप रे बाप, जलने हे दो। भगवान, हे भगवान। अरे हे। हमको से प्यार हाँ, करने। हम सुन रहा, हमार बहुत सुन लिया, बाकी सब बनरा बन रहा। हाँ, सब बनरा बन बाप रे रहा। बाप रे, बनरा बनी। हाँ? कहे नहीं है, गांव बाप में रे। ये हम मर्दा मोगी नहीं मिलता। ए लेकिन होय नहीं देबो, बाप कहा गेलो, बाप के आबे दही। आ त पंचायत बैठे बने त घर से दुनू स्याबो के बाहर निकलबे। ओए बाप के, कौन कौन बाप ने हमर पाप है। ए, पाप हो। पाप है हमर हाँ, बाप। निकालता है। जवान में बाप छला, बूढ़ भ गेलै त पाप भ गेलै। हैं? ओकरा त जे है तू सब त बाप के गोली नाम खिया हंसा के मारि देलही। देबै हम। बाप के नाम हंसा देलही, नाम तू खराब भऽ गेलही, जे इज्जत पैसा छलै दुनू तो मिल अपना बाप के नाम रोशन करागा ना, जा। करबै हमरा किया? नाम बाप का लोग किया नहि पकड़े छियै? ले। किया नहि छियै? कहे ला एलियै हम, बोलबै दूसे ला एलियै, बोलबै निर्लज्जा के। ई मगिया हक मगी चुतिया के कहे ला एलियै, समझाबै ला एलियै। तू छा, निर्लज्जा तू छा, जा अपना आंगन से बगैर बोलल हमरा आंगन। जायब। आब नहीं बर्दाश्त होइया, जब रे निर्लज कहीं के। हे, हाँ, मार, मार ओकरा, मार, मार, मार। अरे तोरा कारण हमरा लोक नहीं चला बेजा बात भऽ जाता। बेजा बात भऽ जेतै। ये है सबसे गाँव नसल के हन, ये है। हम ने चलिए ये और दलान पर नुआ खोल खोल कर देखबाक हाँ, लोक बाप रे के। बाप। ए, एतबे नहि कपड़ा आर खींचै है। हाँ? जेहो कपड़ा नहि सेहो कपड़ा तोहर बेटा हाँ, खींचै है, जे कहि नहि सकै छियै अहाँ। देखर। हाँ। रे की कहै छै मंगला, रे नुए टा खींचै छै, की की नहि करै छै, की कहियो लाज होइया। आब नहीं रह। ऐसा नीक है कि तू ही घर द्वार छोड़ दे, तकरा दुनू के घर से बाहर। घर हम छोड़ाब। हाँ? ए, रे और जल हम हम हमरा साथ घर से एकरा निकाल घर से निकाला। हाँ? एकरा कतऽ निकालबै, हम अपने मरि जायब। जा जा जा। हम जा अपने जा जा जा। हे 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 बाबू। हे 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 हे। हर फांसी लगा के मरि जायब। हाँ बाबू। हे हे हे। बढ़िया है, बढ़िया है। पूछो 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 पूछो। बढ़िया है, लटक जा, मरि सबसे बढ़िया। जाब। हाँ। हे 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 हे। हाँ। मरि जाइ ये छी। मौगी फैसे भागे चलिए छड़ा ही ना उधर से। नहीं, मरि जाइ छी हम। बाबूजी, बाबूजी, एना मरि नहि जायब करियौ। हम। एना नहि मरि करियौ। जायब। तू कता कथी ला आत्महत्या सबटा कोला इज्जत तू प्रतिष्ठा चलि गेल। नहि, एकटा मरि छोड़- जहाँ तब ठीक भऽ जेतै। ए बौआ, हम्म। जे हमरा देख कऽ छोड़ा सब भागि जाइ छल, हाँ? तऽ हाँ। आब से तोरा दूषित होता। से दूसैया गाड़ि पड़ैया। तऽ? ए? तऽ सबटा बेटा करबाबै ने, एकरा पति कहाँ कारण करबाबै है खाली। ना? आ पुतहु करबाबै है ना। निर्लज्जा निर्लज्ज जी। जे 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 भेलै से गलती भऽ गेलै हमरा से, आब दोबारा गलती नहि होतै। गलती नहि हेतै। आब जे कहबक सएह हम करबै। आइ देखै छियै अहाँके एते सेवा करै छी, ताहि दुआरे बापके खराब लगै है। बाबू। आब गाँवो घरके लोक सबके खराब लगै है। है, एकोटा मौगी बड़ा लक्षण छ तोरा, एकोटा छ? हैं? हमरा अंदर तऽ छै लक्षण, लेकिन से बहु के प्रेम देख कऽ नहि एते अरे जनै के प्रेम चाही। करा ना। हाँ। प्रेम करै ला कहाँ मना करै छ? मना करै छ? नहि कमाइ छै तऽ कहै छै कि कमाइ ला जो? नहि कहै छियै। ठीक छै, मोन जे तोरासँ भरि जेतै ने तऽ अपने कमेतै। लेकिन हे, रुपैआ पैसा कतबो भऽ जेतऽ आ इज्जत प्रतिष्ठा समाजमे नहि रहतऽ ने तऽ मरि जेबऽ, किछु भऽ जेतऽ तऽ एकोटा गौआ नहि एतऽ। काल्हि भऽ कऽ मरि जेबै, कोइ एतऽ उठबै ला? हाँ, सहिए कहे हमर बाबू। लोक कहे भल तभी आदमी भल रहे है ने, दोसर आदमी दुर्भाग कहलक तऽ दुर्भाग्य रह के रहि जायब, बुझली? दूर तऽ पापी है लोग, सिया के कपड़ा लत्ता धोए है, सिया से धोआबे है कपड़ा लत्ता। तोरे बहु पापी है तऽ हम देखियौ, क्या देखियौ। पापी रहब? फेर देख। पापी तऽ छै, नरको में ने बास होतो तोरा के देखी है। है कन्या। सिया के जे कपड़ा धोए भी हाँ। सेवा करे तऽ नरको में ने बास नहीं, होतो। नहीं, तू के छै नाम बजना लबर लबर मुंह पर बजबे छियै करतै, बजना, समाज हाँ। छै कन्या, समाज समाज छै। छै। एक हमर घरमे रति लोक नहि। एक रति यदि एना कऽ चलै छै आ बहु के पैर सामे लागि जाइ छै तऽ एना कऽ गोर गोर लागि लागि जाइ छै। ए सुतल रहै है तऽ लोक सपना में कथी आ कहै तू छै जे प्यार टांग छुअबै सटि जाइ छहक है, एकरा चाहे तऽ सुतल में कते सटि जाइ है बड़का। प्यार तऽ ओकरा प्रणाम कऽ के भोरे उठै आँय? छै। औरदा घट एना में। देखी, बात दरअसल ई है कि हम पढ़ल लिखल नहीं ने छियै, अंगूठा छाप छियै। कोई बात ताहि नहीं। दुआरे बात सब ध्यान नहीं दै छै। हाँ। रे, सतमा तक तऽ अब पढ़ा कहली देली। तऽ हम आइ के बाद एहन काज नहीं करबै आब। बाबू। अब नहि ने करबही? नहीं, एहन कान गलती पकड़, कान पकड़, कहीं गलती भऽ गेल बाबू। अहूँ कहियौ ने लोक सबके, नहीं तऽ सीख जेतै ओहो सब, आँय? एनाहिते करतै। सही बात कहै छी। ठीक छै काका। हे बौआ, माफ कर दिया, जाने अनजाने में बहुते बात अहूँ के कहि देलहुँ। बाबूजी माफ कर देथिन, कियाकि सही में हमरा एना नहीं करबाक चाही। हमरा सबसे की माफी मांगे छी? श्रोता बंधु, दर्शक बंधु से माफी मांगू जे गलती केलिए अहाँ। हाँ श्रोता बंधु, माफी मांगे छी अहाँ सब। सही बात। अरे पति के चरणों में औरत के लेल चारो धाम होइ छै। जे पति के हम पूजा करती, हम सेवा करती, तऽ पति से हम सेवा करवा रहल छलियै, बहुत बड़ा पाप के भागीदारी बने वाला छलियै हम, आ बने वाला छलियै कि बुझियौ बनि गेलियै। ताहि दुआरे अहाँ सबसँ माफी मांगै छी। जे गलती हम कयलहुँ ओ गलती जते भी हमर माता बहिन छी, अपना अपना घरवाला से नहि करबै।